लगै है कनिया मेहंदी बिगड़नी चाही। होतै, बढ़िया से लगा देब। उ वाला ओते ही छियै है ना। लगाइ छियै दीदी कनका दे। सब कोई तऽ मेहंदी लगबै छियै, लेकिन फुलकी कहाँ बिया? हाँ, ओकरा नहीं देखै छियै। फुलकी कनि हटा तऽ कनिया। कथी भेलै छमकिया? ये रुपचन भैया आई घरे में, तोई दुआरे भौजी भगले घर में। ये लगाओ लगाओ, जिया साड़ी के लफड़ा है, साली आयल है तो घर छोड़ती रुपचन बा। नहीं ये लगाओ। फुलकी, हमरा हिसाब से तू बियाह करवा तो बढ़िया रहतो, आ अपना से भाई के करवा ने कोन साथ। नहीं जीजा, हमरे भाग घर में जना बैठल छियै, आगे कखनी कहली खेत जाय लागी आय आलू सब रोपे के कनिका टाइम देबै से नै। दूर भाई, तोरा बहिन के हम घोटि गेलियौ, कैला ओना चढ़ि के बजै छै? ओकरा दिया हम नहीं कहै छी, अहाँ केना घर में घुसल छी? घर में घुसल छै फुलकी, कुछो कहलियै हँ? नहीं दीदी, नहीं कतू कहल। हाँ के दीदी, नहीं कुछो कहल को, हम कहाँ कहै छी कुछो कहल को। जाओ ना कनिका खेत में। कनी फुलकी से बतियाइ छी। बहुत कम बुझले कि नहीं, हमरा माथा नहीं सनका। जाओ चुपचाप पूरा काम कऽ के आओ, तब फुलकी से बतियाएब। आ गे छे गे बर्तन मत कर जोता। कैला काम रे, चलो हमरा देने चलिए चलो। खेत कत कर तू ई खेत ल जाई, माथा में बैठा के ल जाबे। नहीं जीजा, तम थे ना त हम ओइल देबै। नहीं वाला पारती जान लगा लेबी हम ओला लागी, पहले खाली टाइम का आबत है। जा पति परमेश्वर जाई जाई। कैला ओना धकले छै? दूर जान गए बर्तन किचन में जो तो मज लेता तब ओकरा जाय ने त जाई है पछा कछा दुनू के तकनी तकनी फुसुर फुसुर होइत रही, जेना हम बुझाइ कत फेकल फेकल रही। जाओ जल्दी। ये जल्दी जल्दी पार न चलि अतै। पारि दै छियै। कथी भेलै या? तीनू एके बाजी निकललै या। ये तिलबी खनी बेसी यहाँ बात के कचरी छै हमरा घरे आबि का। त कैला भागल का रुपचन भैया? बियाह के बात सब पूछे। ए कन्या है, कैला ओकरा से पूछे छो, हमरा से पूछा ना। हमर मर्दवा मुगिया है, ओकरा ला बैठ के बतियाइ छली। हटू या हटू लगवा दुनिया। रुक रुक कनिका। उहे कहलियै कहाँ के तू कहले केना। तब हमरा घरे चलि आबै छम मेहंदी लगवा दे दी लगवा, हमरे घर में चुगली कर। लाउ हमर घर के जमीन है क्या? कहै छी रूपचनमा के बढ़िया जी का, लेकिन खेसारी ने तुलिए ले बुझाई सार सब तोरे में कोकरिया आ गेले। लहसुन केना है? ए हे, इहो पानी बिना तोरे में सार डूमल, इहो ने उजिएतै, पानी बिना टाट भ गेलै, पानी देतै तब ने बड़ी रभर हेतै। ए ए, केकरा तू नंबर कैसे निकल से? आ निकल निकल। ना ना ना, आई दे नहीं दे नहीं। पानी कहलो देबऽ पड़तै, ओहू में जे छै कि पटा देबही तऽ नीके रहतौ। देबऽ पड़तै आ नहीं देबऽ पड़तै से करो जबर है। हम पटा दिअ? हाँ? पटा दिअ? पटा देब? हाँ हाँ पटा देब, लेकिन तोहर सायर आयल हो, ओकरा से बियाह करा देबऽ पड़तौ। हमरा सर से बियाह करबह? यस। सार के फंसा दै छी, काम करा लै छी, आ हमर सायर से आके एकरा पर थूको नहीं फेंकते। अरे की सोचै छै, हम पैसा में नहीं मानऽ वाला छियौ, जे बुझि जो करेबे तका पटा दै छियौ। तोरा अकेले से भऽ जेतौ? हम कतौ रहू। ये 5 मिनट के खेल है, अइया से लऽ कऽ ओतऽ तक तुरंते पटा देबौ, तऽ खाली तू हाँ कहि ने बियाह करा देबौ तोरा साइड जरे। आ पक्का जवान के रूपचन पक्का, आ अहूँ के ल पक्का लू। तऽ देख करा बौआ, देब। हम मौर पेन के अयबौ। अहाँ बैंड बाजा लऽ कऽ आयब, हम अहाँके दुल्हन नहीं देब, अहाँ नीक से खाली रखब। ओके ओके, बुझि गेली ने? होते होते। अहाँके हम कते मानै छियै, जल्दी अहाँ पटाउ पटाउ। होते। हम कतौ, हम कतौ रहू, आधा घंटा में पूरा पट जाए, हमर घरवाली कोनो चेको कराबू तऽ। अच्छा होते होते। होते ने? हाँ हाँ। लागि जाओ। डोल ओते है, एहि भरोट पर डोल है। अच्छा डोल लऽ कऽ हम मखने ए पानी लऽ लिअ, ई लिअ। लद्दी में पानी है कि नहीं? आसमान। आगे दीदी, जीजा कतऽ गेलो, कहाँ एलो अखनी तक? केतैया कतौ गेल तऽ तोरा कोन मतलब गाय? पूजल तऽ कला ना पड़ै छौ झरै का गाय तू सब। कोइला ना बची घर में 50 गो काम तक सुरते ने। जीजा कखनी एतै? जीजा दीदी। कहाँ कहतै? कहि दियौ ना छटपट्टी लागल हबा। चुपा, छटपट्टी कथी के लागल रहतै? बहिन के जीजा बगैर रहबे नहीं करैया। दीदी जोरे कैला बियाह कऽ लेलकी? इहे कऽ लेती बियाह तऽ भऽ जेती ने। ए चुपचाप तू यहाँ बैठल रह, बेसी भाषण नहीं करे ले बैठल। चुपे छियौ की तोरा सब जरा हम बजबा, जब तक बज तब तक बिखे बजी हबे। तखन ना मेहंदी लगा के हमरा भागे, मेहंदी लगा दे हमरा। बड़ ठन हबे ये भौजिया के बहिन। हबे करी की एक नंबर के। बियाह होत तऽ बास नहीं होती। छोड़ दियो, कैला ओकरा उसको अबै छियै, अहाँके हमर बास होत। आर बियाह नहि होय, हमरा बियाह के चिंता से हम और गलल जाइ छी। पूरा नस देखाया दे हमका। कतऽ जाइ छी रूपचंद? खेत गेल छलियै। खेत गेल छलियै? हाँ। बड परेशानी में छियो भाई, बियाह नहि होय से गलल जाइ छियो। तू तोरी के टेंशन करा ले छा, तू केला गलबा, तू काम करबा हैं? हाँ, कोन काम? तू एगो हमर काम कर। हाँ। डमरू करे ही के पानी पटबे, बुझल? लहसुन में, धनिया में, जब साग आर में, बुझल ने? हाँ। तू वहाँ पानी पटबा डोल में आ तोर बियाह करा देबो हम अपना साइड से। बियाह करा दे भैया? हाँ। साचो? हम अपने टोल में। हाँ। पक्का। हमरा माथा पर हाथ धर के कही तो। यही दने बहुते काम कर तोरा, ई हाथ राखि के कहै छियै, बात बुझ न तू। ठीके कहै छियै। कोन उ बाड़ी वाला खेत होतै में? हाँ। ले। ढलकान पर से। ढलकान पका ले, हम जाइ छियो भाई। ठीक है, जा जा। हो। हाँ। कते धर पर का जमा तू काम नहीं करवा जाए, पूरा निहाल करवा के केना? नहीं नहीं, काम करबो तब। हमर घर वाली ओइ से पुगा से पहले पूरा पटल रह चाहिए, से बात हो सकला। एकदम एकदम, हमर जवान पक्का हो। पानी ओइ नदी में से लावे पड़े, चाहे ओइ अगाड़ी कल पर से लावे पड़े, जतऽ से आना पड़े हम आनि के पटा देबो। सारा टेंशन नहीं, हम जाइ छी मस्ती में फुलकी सब बतियाए लागी। हे कथी ओनी नजर खिरबी छे, काम धंधा करे के नहीं बैठले रहबे ला। के लगे हम तोर कामे कराए छो ता। आइए बहिन भगवना बसता दिमाग नहीं है। चुप ना ली, देखि न बजी के न गले गले आप हम बजेबू तोरा छोड़ देबू। देखी तो देखी तो कनिया है केना सस रही यानी महा पूरे काम कर रही पूरे है। साग पटा देलियो, लहसुन कथी कहे, धनिया, साग सब। ये निया वो नीचा नुअनी कथी घर में जा ना, घर में भूख नहीं लागल? भूख भूख लागल है। चल चल तब देखी तो ओकरा कत खाय ला दै छी जीजा के काय के खा ली अपने बहिन के। तू नहीं रहै छी ना त हम कोनो काम करत रहै छी तो अपने के के खा। तभी त हम छोड़ दी, छोड़ दी, हमरा भूखे नहीं आ, छोड़ दे, नहीं खेबे। नहीं खाए त बहिन अहाँ उठो आ जाओ घर में। जीजा चलो हम तू खा लिया, दीदी के बात पर क्या टेंशन करे छा? गे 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 साई हमरा चिंता तोरे होय खरीदी की नहीं खरीदी या जो अपन काम कर ग ना। ले गए तोरा साई के हम नहीं चिलेबो। हां त जो ना ऐसा। हां कुछ दिया एकरा सब त हमरा से धरा नहीं करत तू। चुप ना। ये ये ताकुर कर के हमरा गई छ तू। जाओ हे चाव खत्म भ गेल हिलाव। कतिया चाव के बोरा खत्म हिलाव। कोनो जरूरी नहीं। नहीं जरूरी तो जाओ गेट के बाहर उठ गए उठो ऐसा। ओके लवली कहू ना त फुलकी कथी मुंह में खाली फुलकी फुलकी बात मुगियो हवा का बैठल केना भाव हो या केना बैठल देखि ना निर्लज्जा के दादा मत फील्ड पर चाइनीज भाव है। हां आ फिर घर में गेलियै ये कथी फील्ड पर त घर में घुसी हब दिया हवा कर कर देखि त करी हसी अथी नहीं गाली कथू नहीं गेल हम उठा त फिर बुझली जरा त पी के आयल है काम क के नहीं। आइए दीदी अहाँ से बेसी चाँख भैया के त अहाँके बहिने कहब कैला ना? आय चाँख नहीं है दिया पुता है बौआ बौआ क के दुलार करी है। ए त अहाँ के लौना कर छी जाय नहीं देतै? जाय जे दियै त तोर पीबा एक नंबर के गाँव पीपा काइल होतै आ फुलकी कुछ क देतै तब ए से बात है। हां मुंह फाटा है जे मन से बाज दै। लगभग लच्छी आइए गेलै, एक खेपे भी त भए जेतै। यार डमरू अपना मन के बात नहीं कहते तो हम कहबा। धाय धाय पता दै छी जाइ छी धाय धाय बियाह करबे। ए नहीं कभी केला भरे छी से आ तो नहीं कहबा केला भरे छ से हम केला कहियो हट भरा गेलौ त। हां तो अपना मन के बात कहबे नहीं करबा, हम कहा ने कहै छियो तोरा ढकना पागल बुझाय हो। ए कह ना है हम नहीं कहबा। ओ ढकना अरे सारे यो बार हम दुआरी कहबे नहीं करे सारी हमरा कहू नहीं कहू। रूपचंद मा त हमरा से वादा करने है हमरा त बियाह कराइए का छोड़ दे अपना साइड से। सार नहीं त ई नहीं कहते हम कहा ने कह दिए। आई ढकना के मनोकामना पूरा होते। ए तकिता तकिता आराम से अपन काम करो ना तो हमरा बीच में नहीं टांग और बस सब बात कह दै छियो। हम लसने पैसा देना, पैसा देना। हां रूपचंद मा ए कुछो देने तोरा हम केना कहियो मारबो डोल लके ओइ कतौ नोघरा देबो हम सब बात बुझि जियो पैसा देने तो कह रहो कहलियो थुथना फाड़ि देबो ढकरा के तो नहीं चिन्हने छ तत मार मारबो सब बात बुझि जियो भेलै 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 विशेष नहीं बात बेसी बजबो तऽ फाड़ि देबो हम सब बात बुझि जियो कहानी किया बेसी खेसारी बज में क्या दिक्कत है खेसारी में है, तऽ कर ने तो तो अपन काम कर हम अपन काम बेसी बाजऽ नहि से बात कहि दै छियौ सटि गेलै धाइ संगे आनऽ दे हमरा पटा दै छियै आ तब चलि जेबै गेलै की हमरा बुझा पहुँच गेलै पानि भरऽ आ गए अते कोई आयल छलै तखने तऽ मेहदिए नहि लगेलक आब के लगबै छै अकेले मे गई ऐसे जो न दीदी हमर दिमाग नहीं खराब कर से हम कह दै छियो कि हम कहाँ मांगियो आई गाम के अब ओकरा से हम मेहंदी लगबाए तो चुप गए के हन बड़ खराब है ए फुलकी लगी के हिस्सा ए देख ए बजा बजा ए देख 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 हाय हाय कथी है ना कथी है मोर वाला लगले बियाह रे है ना ना ओकरा बजाउ न पहिने आइया कल्ला बजाओ से बजाउ न बजाउ न बजाउ न कहै छी बजाउ हे एकर बात नहि करू भौजी हम कहै छी हमरा लागी बोला एकरा लागी बजाउ हमरा लागी बजाउ है हमरा लागी बजे अहाँ दुनू एना करै छी एके बेरी बजाउ न ओकरा की अपने साम घूम हाय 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 कथी के घुसम खा या बजाउ ओकरा या फुलकी के मेहंदी लगबै छी तोरा साली त त कथी है हाय कथी हाय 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 चलो हे हम हाय कथी है कथी है हाय हाय देखी हाय हाय हम पहिले हम पहिले आज के तमीज नाम के चीज नहीं हवा कथी उ दुल्हन है मला पेने छी कछु नहीं धर छियै गे के हिस्सा गई हाय त फ्री में तोरी बियाह करै छियै काम कर लियै ओते मेहनत से तब बियाह करै छियै काम है कोन काम कर लिया हां कोन मेहनत कर लिया कथी सब बात छी चनमा के कहलौ पूरा खेत पटा देलियै है हलो हरान भऽ गेलियै आरो सार तो यहाँ कहला पर खेत पटबै छलियै ना ए सार हमहूँ तऽ यहाँ कहला पर खेत पटबै छलियै त कथी पटैलिया कथी कहला लहसुन पटेलियै धनिया पटेलियै खेसारी पटेलियै या पूरा दमकल दिखा पटा देलियै रूपचंद के कहला पर पटेलियै हमर घर वाला अपने पटेले त रूपचंद के कहला पर पटैलिया कर ई काम चोर कहाँ पटा देल ग हमरा सबके कहलके अथी काम कऽ लेबै तऽ बियाह करा देब ताहि दुआरे बियाह करय आयल छियै साइड साइड सार तब फूल की सब बियाह कर लगे से खेत पटा कर लिया एकर बात नहीं कहब हम हमरा कहलके वादा करने छले ए हमरो वादा के नहीं वादा करने छले हाय हाय कथी या कथी हाय कथी हाय ई जना बेटा गुड़िया रहे आ त बियाह कर आ त कनका आ त कनका त तार नहीं डलिया खन त हम फेरता देखी त मर्दावा कोन फुत्ता कहेगा गेली कत अपना नहीं काम कर लोग सब काम करबा के आ हमरा बहन से बियाह करबी आ आब ई नहीं मर्दावा के त मन चढ़ै के नहीं तो बात होई आब ने तू चक्कर ले बियाह दुनु सा जो ना नपही कहे का नहीं ता पाम का चकरा मार वाला सब लग कह लैया ताई मामा कौन गलती है तोहर का कोनो गलती नहीं हो ये तोहर फुट्टा के गलती है जाते है से मन का चलियो ओकरा हम कन खेत में जो आय अपना नहीं जाकर लोग से काम करवाल कहिया अरे आब त छिया लोग के बढ़िया बढ़िया टकार में हम केकरा नहीं कुछ का भाई ये खेती होई चल हम चल तोरा पठान चाहिए हम नटंकी फेंको फेंको दिया मन लता में साल के चलते साल हम ए ए ए ए ए रे अच्छा ई सब लका रे तोरे खोजा चलल छलियौ तोरे लागी लेलियौ मौरा ई चुनरी कीन का आ मल्ला हां हमरा लागे तोहर हम तोहर साइर हाँ। मान गेलो तोरा जरे बियाह करे लागी ना हाँ मान गेलो झूठ बाजै छ जा जा पहिने तोरा खेत के काम कर लियौ तब तोरा साइर के मनलियौ आ तोहर साइर जे हाँ कहलको ने तब ई सब व्यवस्था कऽ के तोरा ला एलियौ ई सार कथी करै छ सही बात कहै हो हाँ सही बात सही हाँ। बात ले ले लगो ना हमर घरवाली मानलक ए उ तऽ कहै छलै ओकर खुशी उ चारिटा करे आ पाँचटा करे है हमरा ई कनिया के लागी कनिया लागी चल ढकना पागल भ ढकना पागल भ गेल नहीं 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 छी पागल तोरा जरे चलो। तोरा तोरा जरे चलवा दे तू ना तऽ हम कहबै दुलाही ना धीरे धीरे रख पड़ते ना हाँ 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 चल चल मजे मजे रहतो तोरा काय घरे ए ए हम सब बियाह नहीं करबै ई करतै बियाह तू तू हमरा कर तू हमरा बन के बुझले छ कथी तू ओकरा दुनू जन कथी डील कर ये हमर बोल खेत के काम कर दे अपना साली जद बियाह करा देबो। सार के भने मारे भने मारे हे और तू कथी कथी तू आय मुंह में खोसाइ दू ना। ई मोर वाला कतऽ से किन नहीं वही लगी कोन धर छलिए बोल गांव वाला से सब काम अपन करा लेब आ साली हबे करी ओकरा साथ दे देबे एकरा सब जरे बियाह कर ले आय निकलिया तू मर्दवा कही कान त या कहलक, मुंह में उड़ा थू ना, मुंह में। भागो सबे ल चाबे ल सब यस। अरे कोन का कथी करू को कपार फोड़ दिया कत से एहन बुद्धि अभी क्या निकल गए अपना बहन से कर दे बियाह। हम कहलिए थोड़ी करा फुलकी ओकरा के पसंद थोड़ी करती। पसंद नहीं करते तो तू काम करा करबे लिए उ चीज कह का निर्लज्जा ढौवा नहीं हम ढौवा जन करा ली तने हट ऐसा तोरा जब बियाह करके पछताय छी आ फेर मला फेर करै छी अखन त हम थुकार खानदान के थुकार आदमी कोई जानी त जो ओकरा से घर में नहीं जा। के सार के बेटी हम एहिमे कथी के लिए आ दिन राति सार साली आयल आ दिन राति खटबै छै सार केकरा मन लगतै।